तऽ देखियौ साथी सब, ई बात छै हाउसफुल 5 के फर्स्ट रिलीज पर। हमरा सबके ज्यादा भीड़ भाड़ नहि नीक लगै छै, ताहि दुआरे हमसब पूरा हॉले छली बुक कऽ लेने। 4 गो दोस्त मिल कऽ, जेनाकि अहाँ सब हॉल में देख सकै छी पूरा हॉल खाली छै। हमरा 4 गो दोस्त के छोड़ि कऽ ई 3 गो दोस्त आ एगो हम मिल कऽ पूरा फिल्म देखऽ वाला छियै। अक्षय कुमार के बिगेस्ट फैन कहियो ना, सही बात है। कही ना, I am big fan of mister Akshay Kumar and you Ritesh Deshmukh. Ritesh Deshmukh, हम तऽ सबके फैन छियै। सच कहबै तऽ फिल्म देखऽ केओ आयले नहि छलै, हमही 4 आदमी छलियै आयल। आ ओहिमे से एगो के देखबे करै छियै कि मोबाइल में फिल्म देख रहल छै। एकरा से पुछली कथी करै छै, तऽ देखियौ एकर जवाब सुनियौ। आ हॉल में कथी करै एलियै? हॉल में खाली हम बैसे एलियै, बुझलियै? फिल्म तऽ हम मोबाइले में देख सकै छी ने। लेकिन छोड़ू एहि बात के, फिल्म एंजॉय करै छै अपना सब। फिल्म कहबै तऽ ठीके छलै, लेकिन हाउसफुल आ हाउसफुल 4 जकाँ नहि छलै। फिल्म खतम भेलै तकरा बाद हमसब बाहर घूमऽके लेल निकलि गेलियै। चलि गेलियै जनकपुर भ्रमण करऽ। पहिलका बेर कहाँ जा रहल छै अपना सब बेटा? जानकी मंदिर। हाँ, तऽ अखन आब हमसब जा रहल छियै जानकी मंदिर घूमऽ। हमसब ओहने जानकी मंदिर के कात दऽ कऽ सबतर घुमलियै। गंगा सागर पर कनी काल आराम कऽ लेलियै, घुमिते घुमिते छलियै थाकि गेल तऽ। पैसा देखो ना शर्ट में अपना। एहिठाम कनिका मनिका हँसी मजाक के लेल हम कहि देलियै कि अहाँके देह पर हगि देने यऽ, झूठे फूसे के छलियै कहि देने, लेकिन कौआ तऽ सचोमे हमरे माथ पर हगि देलकै। तकरा बाद हम ओकरा धो धा कऽ निकलि गेलियै हमसब भाट भटेनीके लेल। तब हमसब पहुँच गेलियै भाट भटेनीमे आ भाट भटेनी भ्रमण करिते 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 छलै शाम भऽ गेल। एकदम आरामसँ घुमलियै, रमाइलो केलियै। आ तकरा बाद हमसब निकलि गेली सीधा अपना घरके लेल रेलवे स्टेशन पर। आ रेलवे स्टेशनमे देखिए सकै छी ट्रेन आ रहल छै, से हमसब टिकट कटा कऽ बैस कऽ इंतजार करै छलियै। ओ भाई साहब, ये क्या है? तब एही ट्रेनमे बैस कऽ हमसब अपना अपना घर चलि गेली। सबके घर एके ठाम पर छै, कनी कनी दूरी पर छै। तऽ भेटै छी अहाँ सबसँ दोसर ब्लॉगमे, तब तकके लेल बाय बाय।